बुझाइए सर। कहू तऽ हम धान काटैत जाइत रहियै, अहाँ आबि कऽ ओहो छोड़ा देलियै कमतीमे। मगर हम तऽ अहाँके इन्तजार करैत करैत थाकि गेलियै। तकर बाद आब बुझू ने घर जायवला रहियै तब अहाँ एलियै। अहाँ धान काटैके अथी करै बात करै छियै? हमरा जे छै पढ़ाइ लिखाइ सब चलि गेलै, एक रत्ती मन नहि लागै छै। अहाँके अगर 2 घंटा नहि देखै छियै ने तऽ हमरा मन बुझियौ तऽ एकदम अथी लागैत रहैए। आ तब अहाँ कहै छियै धान काटै छियै? केना करबै? सब दिन अहिना करबै बड़ नीक लागैए से कहू तऽ। तऽ केना करबै से कहू? मच्छर काटै। मच्छर तऽ काटबे करत, साँझ पड़ि गेलै देखने जा कोइ कोनो देखतै तऽ ओहो लए बुझै जाइ। देखतै तऽ जानि कऽ तऽ जीबै मरबै संग तऽ देखिए जेतै लोक की करतै हमरा। एना कते दिना चलतै नुका चोरा कऽ? तऽ अहाँके कभी धड़फड़ी लागल यऽ? हमरा धड़फड़ी तड़फड़ी नहि लागल, बुझलियै? हमरा कहलहुँ कि एते दिना की करबै, आब चलू जाइ छियै। एखन तऽ मन्दिर तन्दिर भेटतै कतहु बियाह शादी आर नहि तऽ चलिए जेबै। दर्शन तऽ पहिने भगवान एकटा बात बुझि तऽ लियौ। जतरा बना कऽ तब ने जेबै। सुनू ने, धोखा नहि दए देब। बड़ एखन सफाइ दै छी। आ माय बाबू जे अहाँके कहत 12 रङ्गक बात जे हम ओ एना करबै ओना करबै तऽ अहाँ ओहि नहि तऽ हम जीबै नहि, से बात बुझि लियौ। हम धोखा अहाँ देब? बगैर हमरा एना एक सुनू। पल नहि बनि सकैए। हम ई कहै छी अहाँके चलू भागू, अहाँ कहै छी हमरे धोखा दए देबै? भागै समयमे अगर मानि लिअ माइए बाबू पकड़ि लिअ अहाँके तऽ तैयो एकटा नहि धोखा अलग देब, दे चलू कए ने। कऽ विभिन्न तरीकासँ लड़का लड़कीके विच्छेद करैके प्रयास करै छै लोक। ताहि दुआरे से अहाँ बुझि लिअ, तऽ चलू ने जीबै जाइ छी। मरबै संग दुअ गोरा। से तऽ बाबूजी सबके इंसानके वएह छै। ओ लफा शूटिंग हम नहि करै छियै, करै छियै तऽ एहन के करै छियै कोइ छूटै नहि छै। एहन के केहन के? बुझलियै ने? केहन के करै छियै? चलू ने जाइ छियै मन्दिरमे, पहिने भगवानके दर्शन करबै तब प्रेम करबै तकर बाद चलि हमरा जेबै। सुनू ने, अहाँ बगैर तऽ हमरा मोने नहि लागैत रहैए एको रत्ती नहि घरमे रहै छी। एना करू ने, अपना आरके जे छै आब बियाहे कए लेबै। वएह तऽ हम कहै छी, चोरा नुका कते दिना चलत? सुनू आब ने, अहाँके कहै छी सुनू ने, अहाँ हम कहै समझबे छी नहि करै छी। एखन नहि करबै, आओर 2-3 महीना रुकू, बुझलियै? हमरा जे छै से एकटा परीक्षा छै, ओ परीक्षा दए देबै आ तकर बाद जे जेना करऽ पड़तै। हेतै तऽ लिअ। आब अहाँ दुआ 2-3 बरू महीनाके जहाँ हमरा कहबै ने 2-3 साल रुकै लए, ओहो रुकै लए हम तैयार छी, मगर अहाँ हमरासँ करबै तऽ फेर जान दोसर छी अहाँ हमर आ हम अहाँके लेल जे छै से 2-3 साल रुकबै? हमरा तऽ एक पल अहाँ बगैर नहि बनै छै। हँ बरू ई करू, अहाँके यदि मनमे यऽ चलू जाइ छियै। रुकै लए तऽ रुकबै, मगर भेँट करऽ पड़त सब दिन। बरू अपना आरके डेली एक बेर अपनेके दर्शन करबै हम, चाहे जेना भे जे कए कऽ हे। चलू ई चीज बरू चलू जाइ छियै। आब कथी कहलियै? कहलहुँ अहाँ एकटा किछो लए कऽ चलि अबितियै तऽ एकटा लाट होइ छै, बुझलियै ने? ओना हम बकरी लए गेल जे अहाँ छुछे एलियै, लोक देखतै तऽ कहतै कि आरो ई दुनूटा की करै छै एहिठमा? ओ बकरी चरबै लेल छै, ओ कथी लए आयल छै एकरा संग? हम मनमे ठानि लेने छी, अहाँ संगे हमरा जे करऽ पड़तै से सामना करै लए हम तैयार छी। अहाँ कहै छी जे लोक कहतै, अहाँके लेल तऽ हम कुछ भी कए सकै छी। अहाँ बेसी खर्चा नहि हैत, 2000 3000 मात्रे खर्चा हैत। 35 सए खर्चा हेतै? हमरा जेबमे रहै छै एनी टाइम, हम राखि कऽ काम करै छी। हेतै तऽ परसू जाइत तऽ असगरे नहि चलि जायब तऽ हमरो खोज करब। एहि गालके हम की करबै? छोड़ि देबै? सो ठोर जे लगैत रहैए ने अहाँके, जेना बुझाइए टप टप खून चुबैत रहै छै। वएह तऽ कहलहुँ जे सामान सब सठि गेल छै, जेबै आनै लए। सुन, एक बेर हमरा गोदी लिअ, मन एकदम अथी व्याकुल। चौरी चाँचरमे गोदीमे नहि लेब, बुझलियै? बाजार जेबै ने, बाजारमे तऽ एहिठिना नहि नहि कोइ रहतै देखै कोइ छै। नहि आय बुझै नहि छै। के देखै छै एहिठिना? लगमे बैठल छै तऽ नहि भेल? कमसँ कम एक बेर झुकियो जाउ ने, की भेल? ए, ओते तक जेबै तऽ ठीके जेबै तऽ ठीके छै, कोनो भेल ने। आब नीक लागै छै, बुझलियै ने? मन एकटा सुन कहब, मन कहाँ होइ छै कोनो ताकत यार, तोहर मुस्कान हमरा एतेक छुबि लेने छै ने दिल जे आब की करू। एह ले, बुझि गेलियै, आब अहाँके प्रेमके रोग लागि गेल यऽ। अहाँके नहि लागल यऽ? बुझलियै ने। अहाँके लागल यऽ कि नहि लागल? बहुते लागल यऽ, लागैए कि ककरोसँ धोखा तोखा खेने छै केना। धोखा? धोखा के बात उ सब नहि मगर पूछू ने। ओ उ दोसर सब लए धोखा करब, उ सब। हमरा लए धोखाबाजी नहि करै छै हम, बुझलियै ने? जे करै छै खुला हम करै छी। जा बुझलियै? मेरे जान, चल। लिअ चलू मंदिर लेकिन